पान खाए सैया हमारे, सांवरी सुरतिया पर होठ लाल लाल, हाय हाय रे मलमल के कुर्ता। कहै छै ने काम मने सखी आ खाय मने होटी, तेहने छै हमर मरदाबा। कहलियै कनि खेत पर जा तऽ कहैया हमरा माथा दुखाइया। गेलै सिनेमा देखै लए, भोजपुरी सिनेमा। ठीके कहै छै लोग जे कोरि मरद आ कोरि बरद बड़ दुख देह होइ छै। जेना कहै छै ने लोग कि कोरि बरद हट्ठामे बैठ जाइ छै आ हरबहाके घाम छोड़ा दै छै, तेहने छै हमर मरद। कहियो सिनेमा तिलेमा देखने रहै तब ने गेलै हन गदहा जनम छोड़बै लए सिनेमा, भोजपुरी सिनेमा देखै लए। देखी कहलियै कनि तरकारी आर आनि दैतै तऽ हम सवेरे बना लैतियै, कनि आरामो करितहुँ। कखनी एतै नहि औतै थाह नहि छै। एहिसँ बढ़िआँ तऽ हम अपने सब्जी आनि कऽ बना लैतहुँ। कतेक लेट भऽ गेलै, एखन तक नहि एलै। सिनेमा देखै छियै हम। सवेरे भानस वानस करि कऽ आराम करितहुँ घरमे अपन। ठण्डाके मौसम छै, जाड़ होइ छै हन लोकके, एतेक साँझे लोक घर बन्द करि लै छै ठण्डामे। हम बनैतहुँ, कखनी एतै? किए ने गेलियै? धूप कखन एतै थाह नहि छै। मोन अकच्छ भऽ जाइए एकरासँ हमरा। भोजपुरी सिनेमा देख के भोजपुरिये बदल जाई। अब पान खाए सैया हमारे, सावरी सिरतिया पर होठ लाल लाल। गै माय गै, तरकारी लऽ कऽ नहि एलियै यौ? ए धनिया सुनी, हमरा मैथिली ना बुझाता, खाली भोजपुरी में बात करबू तब काम होई। बोला। हमरा नहि होइ छै। बुझलू कि ना? एक दिना जे खाय लए नहि मिलत ना तऽ अपने भोजपुरी बजना बिसरि जेबै। तरकारी किया ने लौलियै? ए किया ने सुना लौलियै तरकारी? हमरा से काम कराबे के बानू तो भोजपुरी में बात करे के पड़ेला, बुझलू कि ना? गई में एकरा तऽ भोजपुरी के भूत सवार भए गेल छै। पैसा दिअ, हम जेबै तरकारी लाबै लए। पैसा वैसा कुछो ना मिली जबले भोजपुरी में ना बजबू। भोजपुरी में बात करे के पड़ी। हमरा से काम करावे के बात, तरकारी लियावे के बात, कुछो करेबू तो भोजपुरी में बाजे के पड़े, बुझलू कि ना? हम नहीं कुछो बुझली, हमरा पैसा दिअ। ना मिली पैसा, भोजपुरी में बजबू तबे मिली। हे पैसा दिअ, तरकारी लाबै हम। हम का कहनी तो के भोजपुरी में बजबू तबे कुछो होई। गई आ गई, हमरा ना होइए भोजपुरी में बजल। भोजपुरी में ना बजबू? ना। आ हमरा मैथिली नहीं के बुझात। गई में आ गई, एकरा तऽ भोजपुरी के भूत चढ़ि गेलै। जाइ छी हम, छुछे भात कऽ के राखि देबै। नहि खेलियै तैयो आ खेलियै तैयो। भैया इहे से कहल जाला कि ई मेहरारू समझदार होखे के चाही। हम देखले बनी जा भोजपुरी सिनेमामे आ हीरो आ हीरोइन दुनू भोजपुरिएमे बात करत रहे। हाँ, आ हम कहनी हँ अपना हीरोइनके भोजपुरीमे बात करे खातिर तऽ हमके कहतिया कि जा तानी छुच्छे भात बना दे, ना खैबे तऽ ना खैबे। बताई अब ऐसन होला का मेहरारू? आँय बताई। आ गेली बानी जा खिसिया के छुछे भात करे खातिर। हमहूँ जाता नहीं अब बड़ी आइम तो भोजपुरी में बात मांग के खाइम। भोजपुरी फिल्म देखले बानी जा तो भोजपुरी में ना बजे के चाही। आँय, आ एकरा भोजपुरी आबते नहीं खे, खाली मैथिली में बोलेली। अब भोजपुरी सिनेमा देख के हम मैथिली भुला गेली। जाता नहीं अब घूम के आई। गई माय गई माय, की आँखि देखनो छै तकर थाह नहि छै। भोजपुरी के रट लगेलो छै। जाइ छै छुछे भात करि कऽ राखि देबै, जब एक दिना नून भात खेतै ने तब सब भोजपुरी निकलि जेतै। की भेलियै? बैसल किया छै ने माथ पर हाथ धऽ कऽ? हय दीदी, की कहिया, एगो जे छै हमर वंश के बतोर से एलै भोजपुरी सिनेमा देख कऽ से एके रट लगेलो छै। कथी के रट छै लागल ये? की भेलै आब? की कहै छै, हमरा भोजपुरी में बज हमरा साथे। तब तोरा हम तरकारी आनि कऽ देबो, तब तोरा हर चीज करि कऽ देबो। हमरा तऽ भोजपुरी बजल होइ छै हइए न। नहि अहाँके भोजपुरी बाजल कनिया? नहि दीदी, हमरा नहि होइ छै, हम परेशान भए गेल छियनि। इहो कोनो बात भेलै बुझियौ। हमरा जे भोजपुरी बजल होइतै तऽ हम तऽ झाड़ि कऽ राखि दैतियै। हमरा नहि होइ छै तैँ ओ एना करै छै हमरा साथ। नहि कनिया, हमरा तऽ होइ छै भोजपुरी बाजल। ई गेल हन कहाँ फेकुआ अहाँके? किया ने गेलियै, कतऽ गेलै नहि गेलै, हमरा तऽ माथा खा गेल। अच्छा आबऽ दियौ। अरे का भइल, खाना बन गइल का? एलन का भइल कुर का भइल बबुआ? ओरिए बाप रे, भोजपुरी बोलत तनी हो। हाँ बबुआ बोली, का बात बा? काहे दिमाग खैले बानी तब से? अरे तोरी का रउआ भोजपुरी बोलतनी? आय तोहनी के बोले का बतवा, हमके तो अबिते नहीं खे। देख। एगो समझदार बाबू ना। आ देख देख केतना होशियार बनी जा, आ एगो ई बकलोल बिया सन। ना एगो फिल्म देख लेली रहुआ तो अपना आप के किस्मा खान समझ लेली का? कौन सी फिल्म के बात करता है? कौन सी हीरो के भाषा बोली हम? हो खेसारी लाल के बोली, पवन सिंह के बोली, निरहुआ के बोली कि चिंटू पांडे के बोली? बोली कौन सा फिल्म के बात करी कि हीरोइनिया के नाम हम बताई तोहनी के? अरे बाप रे बाप, ई तो ज्यादा बड़ा होशियार बनत बारू। बोलले बारी सन इहे। अच्छा ठीक है, हम आबिते हैं, रउआ बैठी, हम जा तनी है बतियाई रउआ। ढेर काबिल बनत बारू। गय में गय। बोले ना। दीदी गय, हिनका तऽ होइ छनि भोजपुरी बजल। हाँ कनिया, हम देखने छियै सिनेमा से, बुझबै नहि तऽ ई का बड़ होशियार ने बड़ का बच्चा इतना सब बेवकूफ हमरा बनेलियै। तऽ परेशान। चिंता नहि करू, नहि समझत ने तऽ फेर हम समझा देब अच्छा जकाँ, नहि समझतै तऽ। हमरा समझा देथिन। हमरा तऽ ई खा गेलनि दिमाग के खपरी हिला देलकनि पूरा। की कहबनि दीदी, जखनी से एलनि सिनेमा देख कऽ, भोजपुरी सिनेमा देख कऽ, तखनी से हमरा कपार खोदि कऽ खा गेलनि। ए, बुझ ई बात छै हम पहिले किया ने कहलहुँ हँ ये ई कोन पहिले से बात कहाँ भेलै? छलखिन ई तऽ की हम दीदी कते नीकसँ बजल होइ छै। हमरो जे होइतै तऽ हम तऽ मुनसा के तऽ कुटि कऽ राखि दैतियै। नहि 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 घबराय, कोनो बात नहि छै कनिया। अखन तऽ हम सबक सिखा देलियै हन। आब जे किछु कहत, आब ओना बाजत नहि है, लेकिन तैयो अगर बजत ने तऽ अहाँ हमरा कहब, ठीक छै? दीदी हम हम आबै छी कनि। कहबनि, देखी दीदी। हम कनि आबै छी बाजार हाटसँ, रुकि जाउ। जाइ छी हम भानस करि लेलहुँ। छुच्छे भात कऽ कऽ धऽ देलियै, खाओ तैयो भला, नहि खाओ तैयो भला। गै माय, गै माय, छुच्छे भात खाइके मन नहि। ए सुना ए धनिया, ए खाना बन गेल का हो? भनसा भऽ गेलै, खेबै? ए बाप रे बाप, भूख बहुत जोर के लागल बा। ए सुना, ए भोजपुरी में कह ना हो। न, हमरा नहि छै भोजपुरी बजल। खेबै तऽ खाउ गऽ। ए सुनो, बाप रे, भूख से पेट में दर्द होता है, ये बोला ना, भोजपुरी में बोले। मैथिलीमे अन्न नहि रहै छै, भोजपुरियामे अन्न रहै छै? आँय, मैथिलीमे पेट नहि भरै छै, भोजपुरियामे पेट भरै छै? आँय? ये सुना ना। पार खोदि कऽ देलक, खदेलक हमरा तखन। हमके भोजपुरी में कह, भोजपुरी में, हम तब खाई। हमरा नहि होइ छै भोजपुरी बाजल। आ भोजपुरी में जब ले ना कहबे तब ले हम ना खाई। भोजपुरी में कह हमके। नहि खेबै तऽ नहि खाउ। अरे भूख लागल बा बहुते बाबू। तऽ चलू ने खाय लए। भोजपुरी में बोले ना, भोजपुरी में। हमरा नहि होइ छै बाजल। अरे बहुत जोर के भूख लागल भोजपुरी आ बा। तोजपुरी। बहुत जोर के भूख लागल बा, बोला ना भोजपुरी में। कहा नहीं है बाबू, कह भोजपुरी में खाना खाए चली। मैथिलीमे कहै छै तऽ नहि होइ छै। अरे हमको भोजपुरी में कहे ना, भोजपुरी में। काहे गुस्सा दिलावत तरी सन? भोजपुरी में बोल ना। हमरा नहि होइ छै। आ जब ले भोजपुरी में ना कहबे तब ले हम खाना खाए ना जाई, बोल। हम भोजपुरीमे नहि कहब। खेबै तऽ खा, नहि तऽ नहि खाउ। ये बोल ना रे, भोजपुरी में बोल ना। हमरा माथा खराब कर देलकै। चलू अंदरमे चलू, भोजपुरी हम बतबै छी। चलू बतबै छी, चलू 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 जल्दी चलू। अब खेबै कि नहि खेबै? हमरा भूख लगल यऽ। अरे तो भूख तो हमनियों के लागल बा, बहुत तेज भूख लागल बा। भोजपुरी में कहते हमके खाए खातिर। हमरा नहि होइ छै। अरे कहे ना रे। नहि होइ छै। भोजपुरी में बोल दे। हे भगवान, हमरा नहि होइ छै। अरे भोजपुरी में बोल ना रे, हमके भूख लागल बा। जब नहि होइ छै हमरा। जब ले भोजपुरी में ना बजबे तब ले हम ना खाई। बोल दे भोजपुरी में, हमको भूख लागल बा। हमरो भूख लागै छै, नहि खेबै तऽ नहि खाउ अहाँ। हम नहि, हमरा बजबे नहि करबै, हम हेबे नहि करै छै। अरे पागल रे। नहि होइ छै तो कपार हम कपार फोड़ देब ताके भोजपुरी में ना कभी। हमको भूख लागल बा, भूख से जान जाता। हे भगवान, हमरा माथा खराब कर देलकै। भोजपुरी में नहि बजबै तऽ नहि खेबै? ना खाई हम, ना खाई। नहि खेबै? ना खाई। नहि खेबै? अखने हम बतबै छी भोजपुरी बजना। दीदी, हमरा फेरसँ हरान करै छै धो के हमरा। मतलब नहि बात बुझलक? नहि बुझलै हमरा तऽ हरान। दिमाग तऽ ओकरा मे छैहे नहि करती। हम अहाँके आब जे सिखबै छी ने से अहाँ करब, दोबारा बजबे नहि करत अहाँके साथमे। हमरा अहाँके सिखा ट्रेंडे कऽ दै छी हम। दिमाग ओकरा छैहे नहि। एगो फिल्म देख लेलकै कि पागल बनल यऽ। पागल भए गेल छनि, खाली रटै छनि भोजपुरी। अहाँ सब भोजपुरी। भोजपुरी बाजैए ने, हम भोजपुरी हम नचनाइ सिखा दै छी। ठीक छै, घरमे चलू, हम अहाँके एगो बुद्धि सिखा दै छी। चलू, हम कहबै चलू चलू चलू। आबू तऽ आबू। दीदी, हमरा पहिले सिखा देथिन, नहि तऽ हमर प्राण ओहि पी जेतै हम। आइ के बाद से किछु कहबे नहि करत अहाँके। नहि, बड़ हमरा परेशान करै छै, मारबो करै छनि, सब चीज करै छनि हमरा लोभ। नहि नाच तऽ हमहूँ बेलना उठायब आ दे बेलना से मुँह तोड़ि देब। नहि नाच। ओ तऽ अहाँके कहैया भोजपुरीमे बाजि कऽ देखा, अहाँके नहि होइया बाजल। अहाँ कहबै कि ओकरा तऽ हम अहाँके अथी गाना पर नाचि कऽ देखा। नहि जे नाचत, बेलना लऽ कऽ मारब अहाँके। नहि बाजि कऽ मारैया ने, देब बेलना लऽ कऽ मुँहके तोड़ि। अहाँके नहि नाचि कऽ देखायत, डाँड़े तोड़ि देब। हमरा तऽ नाचलो नहि होइ। हँ ये दीदी, केना कऽ नचबै कनि सिखा देथिन, हमरा नहि होइ छै। हम सिखा दै छी ने। नहि होइया नाचल तऽ हम सिखा दै छी। देखियौ, हम जेना कहै तेना कहबै। एना कऽ पकड़ू। एना के? हँ, एना कऽ पकड़ू। एना के? तब करू, नच नच ये बलमुआ खेसारी स्टाइल में। नच नच बलम खेसारी स्टाइल में। दीदी, हमरा तऽ एके बेर में भऽ गेला। तब कहाँ किछु दिक्कत छलै करे में? तऽ हमरा नहि आबैया, नहि बजब आबैया। नहि होइ छै ने। अच्छा, बजल हम सिखा दे, बजलो भऽ जेतै। पहिले ई चीज कहू, बजबे नहि कर, भूते उतरि जेतै भोजपुरी वाला। उतरि जेतै? उतरि जेतै। इएह आजमेबै तऽ। एना भऽ कहबै देखा आ नहि जे देखा तऽ अहाँ पता चला देब। देब बेलना लऽ कऽ जाउ, हमहूँ जाइ छी आब। ठीक छै ने? चिन्ता नहि करै छै करती। ठीक बता देलखिन हमरा। आए चलू। अरे, ई बेलना के का करबे तू? अहाँके भोजपुरी बाजल होइए ने, इएह छोड़े आब। अरे तो तू हो बोले ना भोजपुरी में, बोलबे कि ना? देखली हो, भौजी आइल रहली है तो भोजपुरी में ना बोलती? ओकरा होइ छै, हमरा नहि होइ छै। अरे बोल देना भोजपुरी में रे। हमरा नहि होइ छै। अहाँके भोजपुरीमे बाजल होइए तऽ हमरा भोजपुरीमे नाचल होइ छै। तऽ आब हमरा अहाँ भोजपुरी स्टाइलमे नाचि कऽ देखाउ। भोजपुरी स्टाइल में नाच के दिखाई? हाँ। कैसे नाचल जाला? हाँ, देखाउ। कैसे नाची हम? हम बतबै छी। है एना कर। ये ऐसे का करी? हमरे लगे साड़ी कहाँ बा? भोजपुरी स्टाइल देखबै छी नाचे को, बुझलियै? आ दिखाई। पकड़ो ता, बड़ स्टाइल बड़ बजे वाला आबि गेलै भोजपुरी। पकड़ो जल्दी। हम कहियो आ दुनू हाथ से किया पकड़ल छी? एगो हाथ निकालू। एगो हाथ से दोनों हाथ निकालू ने तऽ तोड़ि देब हम बेलना से। एना के पकड़लियै? हे, एगो हाथ हटाउ ना। परेशान भऽ गेल ओकरा से हम। एकेटा हाथ रह दियौ। एना करू है, एना मत करू। हाँ, आब कहियो, नाचे बलम खेसारी स्टाइल में। नाचैये बलम खेसारी स्टाइल में। नहि भेलै, नहि भेलै, ओना के नहि। तो हे कैसे भगवान! नाच? आब किया नहि होइए अहाँके? किया नहि होइए? हमरा जे नहि छलै भोजपुरी बाजल तऽ कहै छलै भोजपुरी बाजू ने। आब अहाँके नहि होइए तब तोड़ू लोल। अरे, हम नचनिया बानी जका हैं? तऽ हम की भोजपुरी बाजै बानी छियै की? हैं, हाँ बताओ, नाचू। हमसे ना नचाई। तू ना बजबे तो ना बाज, हम ना नाचब। चल, नाचू। नहीं होता हमसे, ना नचाई हो। नहि नाचबै तऽ देखै छियै बेलना से लोल तोड़ि देब, तोड़ि देब लोल। चलू जल्दी नाचू। नाच नाच अब। एना के नहि, चलू सीधा हो, सीधा हो। सिखेलहुँ तैयो ने होइए कि हमरा केना जान कपार खोदि कऽ खा गेलै। भोजपुरीमे नहि होइए ने नाचल तऽ बजनाइयो छोड़ि दियौ, आ नहि हैत तऽ देख लियौ बेलना। अरे बाप रे बाप, भोजपुरी में ना नाचे तो तू हमके मारबे रे? लोल तोड़ देब। अरे बाप रे बाप। अच्छा ये ठीक बा, हमरा भोजपुरी में नाचल नहीं होता है, हम हूँ मैथिली में बाजूंगा, तू हम मैथिली में बाजिया है। से एने लाइन पर। हाँ ठीक छै, हम मैथिली में बाज घर लेबो। में भोजपुरी के भूत रहे चढ़ रहल। हम मिथिला के वासी छियै, बुझलियै? हाँ। तऽ मैथिली भाषा सुपर हिट छै। हाँ, से बात तऽ बुझलियै? ठीके छै। बजबै कि नहि? हाँ बाजबै हे, आब हम मैथिलीए में बाजबै। मैथिली जे छै ने से बड़ नीक भाषा छै, सबसँ प्यारगर भाषा छै, सएह ने? हाँ, सबसे पियरगर छै। जय मैथिली। जय मैथिली। जय मिथिला। जय मिथिला। नमस्कार दर्शक बंधु, हे हमरा सबके मिथिलाके वासी छियै ने, हमरा सबके मैथिली जे छै से एहन भाषा ककरो नहि छै आ कतहु नहि छै। ताहि दुआरे अहाँसब हमर ई मैथिली कॉमेडी देखियौ, वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, आओर जँ अहाँसब एबीडी मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि केने छियै तऽ से जरूर कऽ लिअ। हे ओ घंटीवला जे निशान होइ छै से दबेनाइ नहि बिसरबै। इएह एगो चैनल छै ए वी डी मैथिली, जाहिपर अहाँके पारिवारिक कॉमेडी वीडियो देखऽके मिलत, जाहिमे किछु उल्टा सीधा न शब्द भेटत आ ने सीन भेटत। जय हिंद, जय जय भारत, मैथिली। जय मैथिली।